बाप रे बाप, आय गर्मी से दुनू प्राणी आब सियात छली का आय, आ ताहि दुआरे वृद्धा वृद्धा पेंशन भेटल हन, ताहि पैसा के हम पंखा खरीद के लेली हन का खराटा पंखा। आब जे है चौकी लग लगा देबै दुनू प्राणी आ एके बेर बटन टिपबै आ बस निसोदंड भऽ के दुनू प्राणी सुति रहबै। एह बाप रे बाप, बड़ नीक पंखा है का। या कहाँ गेला बुढ़िया गे? यौ की भेल यौ? देख देख, ये पंखा खरीद के ले लियो भाई। दाय के दाय, वृद्धा पेंशन के हाँ, इएह हाँ, जे छै हाँ। से आनली है। तू कते कहै छली कि बड़ गर्मी लगै है, बड़ गर्मी लगै है। My गे my ऐं? यौ। आ हमरो गर्मी बड़ लगै छलै, ताहि दुआरे कहली ना। इहो सब वाला अथी छै। रुकू रुकू, पहिले हमरा पूजा पाठ करऽ दिअ, ओहिके बाद हम पंखा के मुंह ये देखबै। पहिले पहिले देख ले। ऐं? पहिले पूजा पाठ कऽ कऽ तकर बाद हम पंखा के मुंह देखबै। ओ पूजा कऽ कऽ। हाँ। के my गे my, बड़ो पंखा लग गेलै। कते के नीक तोरा के पंखा देखत छै नी यौ। पंखा ही के बुझता भने लाइब लेलकै, भने लाइब लेलकै। के के कते गर्मी लगै छल हमरो, खाना पीना के चूल्हा पर बनबै छी, चूल्हा पर खाना पीना बनबै छी, मरि सराइ छी गर्मी के मारे। बढ़िया होले पंखा लाइब लेलकै, हम ही न आराम करबै, हम ही न लग सुख करबै। ई तऽ गर्मी के दूर करे के जे छै से पंखा छै। रुकू, हम आबै छी पूजा के तू सामान। अब सियात रहै छला, हमहूँ अब सियात रहै छली तऽ दाय गे दाय, देखै छियै पूरा जे छै से आ गाम से खून से एको सब- बेर बेटा पुतोह पूछै छलौ हैं जे बाबू गर्मी लगै की भेला? छोड़ू बेटा पुतोह पर, जो- अखन अपने जे जो छै जल्दी। से कमाय खाय वाला छै, वृद्धा पेंशन भेटते छै तऽ जे मन ते से एनाहि कऽ आनि ला लेबै। ला ला अपन पूजा के पूजा सामान ला सामान सब आ जल्दी पूजा कर। बाप रे बाप, बड़ नीक पंखा है का। छहक्का उड़ै छलै गर्मी में, बड़ छहक्का उड़ै छलै। बाजार में लोग सब लाइन लागल छलै कि हमरा पंखा दू तऽ हमरा पंखा दू। ये my गे, अहाँ ओहि कता जाउ, ओहि कता जाउ जल्दी। आउ। हमरा जे छै से नियमसँ करऽ दिअ। अहाँ पहिले जुत्ता खोलू। जा, जा। जुत्ता खोलू। अहाँ तऽ किछु नहि बुझऽ आबैया। ये हम कहियो पूजा पंखा देवता बुझियौ देती है सबके नौता, मच्छर भगतै गरमी भगतै, पंखा जय देवता सबके रक्षा। से तऽ सही अहाँ करबै। कहै छियै, एक बेर जब पंखा खोलि देबै तऽ मच्छरो भागि जेतै, बुढ़वा गर्मियो कते भागि खुश जेतै। मने हमरा कूद के चल जा, कूद के चल जा। लेकिन अखन जेबै तऽ बेकार बुढ़वा गरमा जेतै, गरमा जेतै। पहिले ठंडा जल्दी जेतै, लाउ देखै छियै ने, कते यै। कथी करे, तकर बाद जेबै। कहलहुँ की? यौ, आँय? आ पंखा के ओहि पर राखू ने, राखू जल्दी, जे छै सब पूजा पाठ कऽ आ लै लिअ, छी। आ लिअ। दाय गे दाय, हाँ जय हो पंखा महाराज की जय, जय पंखा महाराज की। आब जे छै से मुँह उघारि दियौ हिनका। उघारि दिए? हाँ, उघारू उघारू तऽ। जय हो पंखा देवता। ए जय हो पंखा बाप रे देवता। बाप, जय हो पंखा आये देवता। बड़ नीक देखे में लगे ये पंखा ये। हाँ यौ। आँय? दाय गे दाय, कते नीक छथिन, वाह। जय हो पंखा देवता जय। यौ एगो तऽ तरी घुसि गेलै यौ। ये अलहर मौगी तू छै, अलहर यौ, छै। हमरा की कहू? पूजा पाठ नहि करे अबै हँ। एतेक जे छै से हमरा खुशी मिलल हन से हमरा खुशी से लगैया केना हम पूजा करू की करू से नहि अच्छा जे। चल, अच्छा फूल के साथ पहले अक्षत दीही। रुकू ने, हे करै छी ओहिके ने बाद सब। सेनूर कर, तकर बाद जे अगरबत्ती दीप जला। दीप पहिले जला दै छियै, ओहिके बाद आरती माय गे माय, दाइ दाइ खाना बन आ तब जाके पंखा में आराम से टांग फैला के सुति रहबै। हां दाइ दाइ बना ले छी। लाले लाले अरहुल के माला है पंखा गर्दन लगा लियो ना, लाले लाले अरहुल के माला है पंखा गर्दन लगा लियो ना, गर्दन लगा लियो गर्मी भगा दियो, गर्दन लगा लियो गर्मी भगा दियो, लाले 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 अरहुल के माला है पंखा गर्दन लगा लियो ना, लाले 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 अरहुल के माला है पंखा गर्दन लगा जय पंखा महाराज के जय हो, जय पंखा रहा, सबटा गर्मी जे छै से दूर कऽ देबै। गंगा जल छी, गंगा जल छी। चलू। ए पंखा देवता, हमरा घर के सबटा मच्छर के भगा दिह आ गर्मी जे लगै छै से गर्मी के दूर कऽ दिह। हाँ। बुझला की नहि? डाउस नहि हमरा घर में आबे, मच्छर नहि आबे, कीड़ा जय नहि पंखा आबे। देवता, जय पंखा देवता। आ दुनू प्राणी जे सूती पंखा लग तऽ एकदम निभेर भऽ कऽ जे भैंसी नहि सुति रही। जय हो पंखा देवता, जय पंखा जय हो। देवता। प्रणाम करू, झुक कऽ प्रणाम करू, प्रणाम करू। जय पंखा देवता, जय हाँ पंखा ठीके कहै देवता, छै। जय पंखा बढ़िया जकाँ देवता। पूजा करबै तब हवा देतै बढ़िया। हाँ, जय पंखा देवता। जय हो। गर्मी के दूर कर। गिरा गिरा पंखा के प्रणाम करे हम हम करे छी जय हो पंखा देवता हमरो हवा दिया जय हो पंखा देवता हमरो हवा दिया हमरो हवा दिया हे भगवान धाय धाय त खाना बनबै छी कतिया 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 जाहे कहलहुँ कि आँय। एते रह दियौ आब एते रह दियौ आ चलू आब कहलहुँ ई राखि कऽ हम आबै छी गे बता एतऽ किया रे अहाँ देबै चौकी लग लगा दै छै नहि यौ आँय अखन रह दियौ जब तक दीप जलतै ने ओ। तब तक दूरा पर से जे छै से घूर धुआ कऽ कऽ भैंसी के आ तकर बाद अयबै ने तऽ पंखा के सीधा घर लऽ अच्छा ठीक है रख उ डगरा घर में धऽ दी ठीक छै आबै छी। आ जल्दी चल जल्दी चल जाइ छै कने भैंसी के गुड़ धुआं लगा कऽ ओकरा जे है सानी पानी लगा देबै आ तब जाकऽ रातिमे एबै 10 बजे तब दुनू प्राणी सुतब। चालू केने पंखा खोलि। जाय हो पंखा महाराज, हमरा मन होइया कि जे जा। खूब लहरते रहूं पंखा के। चल। चलू। चल, हमहूँ दिशा जंगल उधर चल। कऽ लेब आ कनि मालो जाल के देख लेबै। गे दैया के दैया, बुढ़वा बुढ़िया निकल गेलै अंगना से। कि हन्नी सोहर है, कि हन्नी सोहर है। जहिया सब भिन भेलै तहिया से ओकरा हमरा पता फोन कर। खैर पूछो हो, ई निकल गेलै पंखा। हाय रे पंखा, देख देख देख, कत सुंदर पंखा है। बाप रे बाप, क्या गाड़ी में सुतबे त कते हवा लगते, ठंडा ठंडा, कूल कूल। दाई गे दाई, कते सुंदर पंखा है। अब त हमरा एक के दाय गे दाय, पंखा कखनी लाबि लेलखिन दीदी? पंखा तऽ नहि छलै है, अखनी गेलियै तखनी पानी लाबे ला। ओकरा जरनी पड़तै, ऐसे नहीं जैसे हम घरे में धऽ दै छी। दीदी, पंखा के लेलकै है? किया, हमरा सास ससुर नहीं है से हमर ससुर आनि के देला पंखा। कैला हिनका सास ससुर छन, हमर सास ससुर नहीं है? तऽ अहाँके हाथ तऽ अहाँ जाके कहियो, अहाँके लाबि कऽ देत। हमरा की कहै छियै? आँय, की कहै छियै? पंखा जेतै हमरा घर में। गे, बड़ चतुराइन छै। छोड़ पंखा, नहि तऽ पंखा लऽ कऽ कपार के फोड़ि देबो हम। छोड़ तू पंखा। पंखा लेके कपार फोड़बी, हम तोरा डोल लेके कपार फोड़ देबो। छोड़ ले तू। हाँ, कथी? छोड़ ले। छोड़ ले पंखा, लाए ले। जे छोड़ ले कि नहीं छोड़ ले? तू दुनू साय सुतबे घर में पंखा आर किंती से लगा के, आ हम दुनू प्राणी गर्मी में सर मरू। गे, भगले कि नहीं? बाप जिनके देखना चाह, एक देखना छै। बाप जिंदगी में देखा देखना तो अपना छै। से जिंदगी में पंखा देखे। छोड़, छोड़ लेकर चल ले। पंखा छोड़ कहै छियौ। पंखा तू छोड़ दे, अपना घर में लेके जाबे। आ, छोड़ ले पंखा। तोरा कहै छै छोड़े ना पंखा। छोड़ पंखा, पंखा छोड़। छोड़ पंखा। उठा के पटक देबो मुरी पर हम, उठा के पटक देबो। तू उठा के पटक देबो त हम तोरा गोर लागबो। तोरा उठा के पटक देबो। पहले तू कि पहले हम? आय, तू आयल छी पहले कि हम आयल छी? पहले घर में तू बियाह के गेली तो पद्मिनी बन गेली, हम कथी बन गेलियै? तोरा से पहले आयल छी हम। छोड़, हट, छोड़। छोड़ ले पंखा। पंखा। हट। छोड़ लेकिन, छोड़ ले पंखा, कह दे छो। घोचिया, छोड़ दे पंखा। झाने के बेटी भैडा, एक बेर छोड़ लेकिन, छोड़ ले, छोड़ लेकिन, छोड़ ले। कहले तो छोड़ देना, बाजार में जा पर। जे हमरा कोई हमरा हमरा कोई ससुर आनि बाप के के देलक। काम ले आइतो। हमरा ससुर आनि के देलक। कथी के हल्ला छै? कथी के हल्ला छै? हमरा हे, कथी के हल्ला छै? ससुर ना है धोची बेटी के बाबूजी हमरा पंखा आनि के देलक त हाँ। ई देख देख हे, नहीं। बाबूजी अहाँके देलकै कि अहाँके देलकै? छोड़ ले। हे, छोड़। जा दे बुझे। छोड़ पंखा। मौगी बिहार के बीच में ई नहीं बाजा। कथी ने बतिया? एने जाथिन। अहाँके बतिया। कल हाँ, छोड़। तो हमरा से नहीं है, हम बेगर साई के छी। छे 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 छे। आय, छोड़। हमरा से नहीं है। चोरिया के भैंसुरा के आवे सीना में सीना तानेला। पंखा लेके जेबै हम। पंखा दे, उठा के पटक तो पता चल। उठा के पटक के कथी है? बुझा खाना खाए। अंगना में कथी के कटमा काट होय आय, उ खाना खाए, हम खाना नहीं खाइ छियै। गे छोड़ जो। भाई भैया, कथी के कटमा? ई बाबूजी हमरा के पंखा पंखा ले, मुँह मुरे में चढ़ देबो हम। अरे ये पंखा के आनलकै? सुनू, हमर बात एने आबू। गे मोगी, कथी के झगड़ा झांटी केने छै? कथी के झगड़ा झांटी? दालि ले पहिले, दालि ले। बाबूजी वृद्धा पेंशन के पंखा लेलकै है तो एहिमे अधिकार दुनू भाई के है ना, कि ई अकेला ही लेके जेतै? एयर कंडीशन में दुनू प्राणी सुततै। तोरा कहल का हुआ कि लजी हे? तोरा कहल का हुआ? तोरा कह के गेल हो? हाँ, हमरा कह के गेल। हाय, अहाँ जे एना लबर लबर बाजै छियै हाँ। की अहाँके लिखायल ये? हाय, अखन सजिया कोनो बंटवारा भेल है? हमरा हमर ससुर जी आनि के अखन देलक। सम्मिलित चले है तऽ सम्मिलित गोरा के ना। हमरा लग फटर फटर नहीं करू। कथी से नहीं करू। पहिले ककर पागल बनै छै? पहिले ककर बनै छै? कथी बड़? पहिले बड़का के देखी ने, बड़का कथी है? छोटा सब किछ के हिया के हिया बड़का कथी के हिया? अपन बहू लग में। बड़का बड़की के देता। बहू के संगे में सुत जो। तोरा सब कथी छी है? तोहर साई तोरा नवका पंखा आनि के देता, हमरा ना नहीं कहै छी। से कहि दोनों कथी भाई छी? दोनों कथे कुछ देतो। ताहि दुआरे ई अधिकार हमर छै तन हम पंखा छोड़ लेकिन, छोड़ ले, छोड़ ले पंखा। हाय हाय, छोड़, उठा। बेसी बाजा नहीं तू, हट। छोड़ ले पंखा। चौके बात पर तू उड़े छा। मार ने, मार ना, मार ना, ओइ ओइ को ठेला। तोरा के मारला के ठठा आदमी तोरा। तोरा हुआ दो। या पटक दे सार भाई कोई तो छोड़ दे ले तोरो छोट भाई के जाइत के छोड़ दे हां छोड़ब ने बात फाड़ देबू नवका पंखा टूट जेतै टूट टूट जेतै जेतै नहीं छोड़ब यौ पंखा नहीं छोड़ब नहीं छोड़ब पंखा नहीं छोड़ब जा जा तोरा पंखा नहीं छोड़ब तो छोड़ै ले रुका पंखा राख फरिया ले पहिले फरिया ले कथी फरिया कथी फरिया कथी फरिया तू हां जब हक ने आ भूल गेली कि जब भैंस हम नहीं तो भूल गेली भैंस कथी काचा आधा ढीले होते भाग ने भाग आधा भाग अरे आधा तो फटीबार कैला ने काटतै फटका फटका फटीदार छेकने हो आधा की से बाबू बाबू के हिस्सा में तो हम बाप के कही हेतै तो हेतै बाप के बाप कही बाप से लिख कि तोरा कहि पंखा में भीरा ने देबू लिखा दे हमरा साथ नीक रे गौती बा गेसौतिन आयल छलियो हम तऽ हमी पैसा के नंबर केने छियौ हमी केने छियौ आ जखन तैया तैया के कुमार में दै छै खट्टी दे दलका कुमार के तैया कमाइ छै नहीं तू कथी नहीं कही हमर माय बाप नहीं ना बियाह ना होसे त बियाह कर नेंगरा के आ से ना करते भाग ने तोहर चाना हो कर तोरा से नीक चले तोरा तोरा से तोरा साथ जे बियाह भेल छलो तखन हमरा घर में बना के मारला त एकरा ठठा देबो पूरा मुंह हमरा साथे मारबे दोनों के दोनों मार लागिया हमरा से मारते तो छी तू देखै छी। मार सक मार मारो छोड़ब नहीं छोड़ब नहीं एकरा छोड़ब नहीं छोड़ब ना छोड़ब हे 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 जा जा हे हे हाय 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 कनिया हाय ई के कर रहल छै अहाँ तऽ पागल भऽ गेली हँ ए पागल के तू भागल पागल के तू भागल के भेल की भेल तोरा चप्पा कऽ देबो तोरा चप्पा हमरा की भेल हाँ। रे कथी ले हल्ला गुल्ला करै छी बड़का बड़की के तू पंखा आनि के देबहक आ हमरा नहि देबहक हे भगवान रे केकरा हम पंखा खरीद के आनि देलियै रे? हम कथी छियै आय, माँ बात पहिले अथी सुन पंखा हमरा अथी से पहिले बात सुनू पंखा हाँ रे पगला गेले हन आँय? कथी दुनू पगला गेलै? प्राणी जे छै से गरम में हमरा जे छै से लगै छला भरि राति हकमी ऊपर होइया आ तब वृद्धा पेंशन भेटल हन तब जाके जे छै से पैसा ले दुनू चकठवा तऽ देहारी कमा के आबै छै अपना अरे बहू कथी के छियै दै छी बेसी सालो मांगे नहीं कल हमरा बेसी बेसी सालो बाजत नहि। बड़का बेटा के जन्म हिया छोटका बेटा के नहीं जन्म रे सरबा रे ढकले झकला ढकले झकला केकरो ला पंखा नहीं ले लियौ हन केकरो भी पंखा हम अपने दुनू प्राणी लगा के सुतब रे भाई तो बड़की घर में ल जाइ छलै लई गेलै तऽ जाइ छलै दे, घर में रे। दे। अखनी बाप तोहर लेलको पंखा अखनी हम पूजा कऽ के गेलियै हे ले दीपो आर नहि छै चकठवा सब दीपो आर कतऽ के दऽ अयली आँय, आ तब अरे, दीप अरे, नहि गाड़ी निकाले छी ओइ घर के केन भऽ के? सुन सुन ओइ घर के बर बेटा पुतोह हम दुनू प्राणी छियै तऽ पहिले हमरा हम सबके भेलै हक भेलै ने अहाँ हमरा के सबके हक अखनी भेलै कोनो ने हक नहीं अखनी हम दुनू प्राणी जिंदा छी आइए अते दिन हम दुनू प्राणी गर्मी से मरै छली का कहियो पुछलियै पंखा छोड़ देखी, देखियौ, छोड़ दही देखियौ। देखो छी छोड़ दही है है नहीं तऽ मारबो की नहि करना है? छोड़ पंखा तू छोड़ है मैया रे मैया ई की भेलै ओ। यौ देखियौ या देखियौ है माय गे my ये मार ठीक है ना मार गई मार गई ए ए ए रे अपना के बौआ संभाल ले दैबा हो दैबा सबटा तोहर सबके किरदानी होकर कथी तू भेलै? काल बिसाबै छी घर में काल रे रे पहिले बात पहिले बुझ ना रे पंखा हमरा घर में जेतै तऽ हमरा घर में जेतै पंखा पंखा हम लेके जेतै गे ला के पंखा कनिया मार बैठब मार बैठब अहाँ के ई बीच में नहीं मार तू हाँ, कथी के जाति में मार मार तू। कथी के जाति में ठीक है मार के किया मार छोटकी के मार ई खातिर मार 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 के मार, मार मार, मार के बुझबे मार बुझबे के तो बुझबे बड़की की यहाँ फिर नहीं बड़की होता उधर ओकरा नहीं। हटाबा लो लड़का ओकरा हटाबा लो हटाबा हटो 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 कल एकरा आई घोची के दे, पकड़ हट, ना हट, आइए पंखा लगा लिए हटावत सुन आइए बाप पंखा लगवाइए केकरा देलिए रे रे पंखा केकरा हम देलिए दुनू प्राणी खरीद के लेलियन वृद्धा पेंशन के पाई से बुझलही देली रे एको गो अते रुपैया दिन जे गर्मी लगै छल कहियो पूछलही जे बाबूजी एहि गर्मी में की हाल काला बड़का बेटा पुतोह नहीं पूछे छै हैं? ई तो तऽ हम और जब लगै छै पूछबा सात तऽ बड़का खानदान के के अपना चार नी बड़का पूछल दू गो जे लैतियै तऽ दुनू आदमी के दितियौ लेकिन दुनू आदमी नहि लेलियै हन हम अपना खातिर लेलियै हन एगो बात ना एगो बात कथी चुप रहना। एगो बात कथी ना मैं बाबू के समझा ई दुनू बूढ़ छथिन तऽ पंखा में सुतथिन आ हम दुनू जर जुआन छी तऽ कथी बिना पंखा के सुतियै पहल के बिना पंखा के पहल के किदू से बड़ शौक, से बुढ़ारी कमा में कमा के घिघारे दैया तऽ घर में तैयार नहीं कर रखै बुढ़ारी में छी घिघारे करतै ई हां आ हम दुनू बुढ़िया बुढ़वा देखो की काय बात काटू छै छौ माँ काय काटू देखियौ। बुढ़ारी में यै, सब चीज करै। बड़की जाओ पहिले अंदर अहाँ सब बात किया हम पंखा ल के जेबै जा ना पंखा माथाइ भऽ गेलियै ने हाँ पंखा हमरा घर दे पहल के पंखा हम खरीद लेके के दो हाँ सुनो त आ उठाय ये उठा तो तू खड़ा कर बथानिए में रखम, बथानिए में रहते त अब ता दुनू पानी सुतबे नहीं करब। लिया चल। चल नहीं बथाने देबै पर तऽ नहीं देबै ककरो। पंखा नहीं देबै कटवा, लऽ जा, पंखा हम रखबै ना। तो क्यों लऽ जा बाप? कतऽ हो जाइ छथिन ये? हम लऽ जाइ छी पंखा बथन्ना पर, ओतै पर लगा के दुनू पानी सुतब। हाँ, लऽ जा। पंखा हम लेबै। लऽ जा। पंखा हमरा नहीं देबै। लेबै ना तऽ नहीं लेबै। मारिया गेल। भैया के बेटी कते सब। करऽ लगलै? बाप रे बाप। देखियो तऽ कोन। देखलियै संस्कार बाबू अपने सब देखलियै हमरा पुतहु सबके कारनामा, बेटाके कारनामा। एते दिन गर्मी में दुनू पानी मरै छली, कोई नहीं पूछलक पूछलक हन आके जे बाबू की हाल समाचार है, गर्मी में की दिक्कत है। ऐं आ बीर पीर सिंह उठा कर रुपैआ के पंखा खरीद कर लेली हन आ से दुनू लिए ला मारि कऽ देलकै दुनू पुतहु आ साथ में दुनू बेटो, हमरा दऽ हमरा दऽ, हमरा दऽ, हमरा दऽ। बुझियौ तऽ। लेकिन बेटा पुतोह तऽ कयल के लेकिन गलती तऽ हमरो दुनू प्राणी के छियै। देखियौ दर्शक बंधु, आँय हमसब जे भूल गलती केलियै से अहाँ सब नहि करब। अगर दूगो बेटा यऽ या चारि गो यऽ, चाहे दूगो या तीन गो जे यऽ, लेकिन जए गो बेटा यऽ तएटा सामान खरीदबै। अगर नहि खरीदबै तऽ जे गति हमरा भेलै एहिना अहूँ सबके हैत।